मिथिला के कला संस्कृति आ संस्कार के करे उजागर, देश विदेशक समाचार सब घर घर में पहुँचावे। सुनू यही ना झूमू अपन रेडियो अपन तार, सुनू यही ना झूमू अपन रेडियो अपन तार। जी एच जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज़, जी एच जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज़, जी एच जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज़। नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज़क जानकी समाचार में अपने के स्वागत है। राजन से सुनल जाऊ समाचार। एखनु का मुख्य समाचार। नेपाल में आब एमाले पार्टी समाप्त भ चुकल एकीकृत नेकपा माओवादी के अध्यक्ष प्रचण्ड कहा। राष्ट्रीय योजना आयोग के उपाध्यक्ष दीपेन्द्र बहादुर छेत्री सहित संपूर्ण सदस्य सबक राजीनामा। देश के एखनुका निकास केवल निर्वाचन रहल राष्ट्रपति डाक्टर रामवरण यादव के कहा। सरकार विस्तृत शांति समझौता अनुसार वीआईपी सुरक्षा के लेल राखल गेल हथियार बुझाबे लेल सूचना कलक प्रकाशित। जनकपुर में सामूहिक उपनयन कार्यक्रम के आयोजन। धनुषाक मलेरिया प्रभावित क्षेत्र में कीटनाशक झोल वितरण होबय जा रहा। एकीकृत नेकपा माओवादी के अध्यक्ष प्रचण्ड नेपाल में आब एमाले पार्टी समाप्त भ चुकल बतौने छलखिन। देश में आब कांग्रेस आ माओवादी मात्र छैक प्रचण्ड कहब छलनि। गुलरिया में आइ आयोजित आमसभा के संबोधन करैत ओ कहलनि जे जनता के आब माओवादी आ कांग्रेस के चयन करक निर्णय करब जरूरी छैक। परिवर्तन पक्षधर एमाले छोड़ि चुकल कहैत एमाले आब समाप्त भ चुकल प्रचण्ड बतौने छलखिन। एमाले से आओर किछु नेता सब माओवादी में आबि रहल दावा करैत एहि विषय में विमर्श चलि रहल प्रचण्ड छलखिन। माओवादी से फुटल मोहन वैद्य नेपाली कम्युनिष्ट आंदोलन के समाप्त करऽ चाहि रहल हुनक आरोप छलनि। एम्हर नेकपा एमाले के वरिष्ठ नेता केपी शर्मा ओली माओवादी विचारहीन लुटेरा सभक समूह मात्र रहल आरोप लगौने छलखिन। कम्युनिष्ट पार्टी स्थापना दिवस के अवसर पर लुम्बनी में आयोजित कार्यक्रम में बढ़ैत विचार के छोड़ि कऽ माओवादी लुटेरा सभक समूह में सीमित भऽ चुकल ओली बतौने छलखिन। मार्क्सवाद नहि बुझि सकल कम्युनिष्ट सब मूर्ख अछि कहैत माओवादी मार्क्सवाद के गलत व्याख्या कऽ रहल ओली टिप्पणी कयने छलखिन। राष्ट्रीय योजना आयोग के उपाध्यक्ष दीपेन्द्र बहादुर छेत्री सहित संपूर्ण सदस्य राजीनामा देने अछि। छेत्री सहित सदस्य सब जनकराज सापकोटा, शिव कुमार राय आ अबुर रहीम मिकरानी आइ संयुक्त रूप से राजीनामा देने अछि। सरकार के काज करबा में बाधा पहुंच रहल महसूस करैत निर्बाध रूप में काज करऽ के वातावरण बनाबय लेल ओ सब मैदान खाली कयने छेत्री बतौने छलखिन। प्रमुख दल सब बाबूराम सरकार द्वारा कयल गेल राजनीतिक नियुक्ति खारिज करऽ के सहमति भेलाक तुरंत बाद योजना आयोग के पदाधिकारी राजीनामा देने छलखिन। बाबूराम सरकार 2068 भादव 11 गते योजना आयोग में राष्ट्र बैंक के पूर्व गवर्नर छेत्री के उपाध्यक्ष में नियुक्त कयने रहैक। राष्ट्रपति डाक्टर रामवरण यादव देश के एखनुका निकास केवल निर्वाचन मात्र रहल बतौने छलखिन। आराम करबा लेल कहैत आइ अपन पैतृक गाम धनुषाक सफी पहुंचल राष्ट्रपति यादव संचारकर्मी सब संग बातचीत करैत असंतुष्ट दल सबसँ सरकार वार्ता कर रहल जानकारी देने छलखिन। सरकार वार्ताक माध्यम से निकास निकालतैक हुनक विश्वास छलनि। संविधान सभा के निर्वाचन के सफल बनाबऽ के लेल ओ हरेक प्रकारक भूमिका निर्वाह करबा लेल तैयार रहल यादव बतौने छलखिन। विघटित संविधान सभा के प्रमुख पार्टी सबसँ विमर्श कऽ कऽ देश के निकास देल गेल हुनक कहब छलनि। समय अभाव के कारण संपूर्ण पार्टी सबसँ विमर्श नहि भऽ सकल यादव उल्लेख कयने छलखिन। चुनाव कराबय लेल आवश्यक ऐन सभक निर्माण भऽ चुकल आ देश आब निर्वाचन तरफ आगू बढ़ि चुकल राष्ट्रपति यादव बतौने छलखिन। आराम करबाक लेल कहैत राष्ट्रपति डाक्टर रामवरण यादव आइ अपन पैतृक गाम धनुषा सफी पहुंच चुकल छैक। नेपाली सेनाक हेलीकॉप्टर सँ धनुषाक महेन्द्रनगर स्थित रणभूमि गण आयल राष्ट्रपति यादव जीप से अपन पैतृक गाम सफी आयल छलखिन। आराम के संगे सफी में यादव के अपन मित्र एवं संबंधित सबसँ भेंटघाट करबाक कार्यक्रम रहल हुनक पारिवारिक स्रोत जनौलक अछि। सरकार विस्तृत शान्ति समझौता अनुसार वीआईपी सुरक्षा के लेल राखल गेल हथियार बुझाबै लेल सूचना प्रकाशित कयलक अछि। गृह मंत्रालय अपन वेबसाइट में सूचना राखि कऽ एहि प्रकारक हथियार बुझाबै लेल वैशाख महीना धरि के समय देने छैक। विस्तृत शान्ति समझौता अनुसार माओवादी नेताक सुरक्षा के लेल राखल गेल 94 में सँ 32 टा हथियार वैध निकट माओवादी लग छैक। एकीकृत नेकपा माओवादी एहि सँ पहिने निर्णय कऽ कऽ हथियार बुझा चुकल बुझबा मे आयल अछि। सूचना में वैध नेतृत्वक नेकपा माओवादी के नाम उल्लेख नहि कयल गेल अछि। वैशाख महीना धरि हथियार नहि बुझला पर अवैध घोषित कऽ कऽ कानून अनुसार कार्रवाई कयल जेतैक सूचना में उल्लेख कयल गेल अछि। जनकपुर में आई सामूहिक उपनयन कार्यक्रम के आयोजन भेल अछि। मैथिल ब्राह्मण सभा के आयोजना में जानकी मंदिर के प्रांगण में पहिल बेर जनकपुर में सामूहिक उपनयन कार्यक्रम के आयोजन कयल गेल छैक। जनकपुर में पहिल बेर आयोजन कयल गेल सामूहिक उपनयन कार्यक्रम में सिंचाई मंत्री उमाकांत झा उद्घाटन कयने छलखिन। धनुषाक 6, महोत्तरी के 8, रौतहट के 7, सीमावर्ती क्षेत्रक 3, वीरगंज के 1 सहित कुल 41 गोटे के सामूहिक उपनयन भऽ रहल सभाक अध्यक्ष भगवान झा जानकारी देने छलखिन। भिनसर 11 बजे से शुरू भेल उपनयन के कार्यक्रम साँझ 6 बजे धरि सम्पन्न हेतैक बतौलाक बादो एखनो उपनयन के कार्यक्रम जारी रहल बुझबा मे आयल अछि। मैथिल संस्कृति अनुसार भऽ रहल सामूहिक उपनयन के कार्यक्रम में लोक संस्कृति के संरक्षण, समयक बचत एवं आर्थिक बचत के ध्यान में रखैत आयोजन कयल गेल सभा जनौलक अछि। धनुषाक मलेरिया प्रभावित क्षेत्र में कीटनाशक झोल वितरण होबय जा रहल अछि। ग्लोबल फंडक आर्थिक सहयोग में मलेरिया से प्रभावित धनुषा जिलाक 8 गाविस के सब साधन के बीच झोल सुपानेट वितरण करबाक कार्यक्रम रहल जनकपुर में आयोजित एक कार्यक्रम में जानकारी देल गेल अछि। मलेरिया रोग नियंत्रण संबंध में गैर सरकारी संस्था आरडीएफ द्वारा जनकपुर में आयोजित कार्यक्रम में धनुषाक धबौली, बरमछिया, उमा प्रेमपुर, लक्ष्मी निवास, भरतपुर, ढलकेवर, गोदार आ तुलसी चौरा गाविस में कीटनाशक झोल वितरण होबय जा रहल जानकारी देल गेल अछि। पॉपुलेशन सर्विस इंटरनेशनल धनुषा में साझेदार संस्था आरडीएफ के माध्यम से 8 गाविस के 72,241 सर्वसाधारण के बीच कीटनाशक झोल वितरण होबय जा रहल आरडीएफ जनौलक अछि। कार्यक्रम में जिला जन स्वास्थ्य कार्यालय धनुषाक नागेश्वर यादव जिला में मलेरिया प्रभावित क्षेत्र के विषय में जानकारी दैत निःशुल्क रूपेण वितरण होबय जा रहल कीटनाशक झोल के प्रयोग करबा पर जोर देने छलखिन। महोत्तरी से एक गोटे अपहरण में पड़ल आशंका कयल जा रहल अछि। महोत्तरी के सोनमा गाविस वार्ड नंबर 7 निवासी भोला यादव शनि दिन साँझ के 7 बजे से हरा रहल एखन धरि घर नहि घुरला से यादव के अपहरण भेल होबय सकबाक पारिवारिक स्रोत के कहब छैक। परसू साँझ में करीब 7 बजे तरहरी स्थित कंतवा पुल लग साथी के ज 4 प 3369 नंबर के मोटरसाइकिल से छोड़ा गेल यादव एखन धरि संपर्क में नहि आयल अछि। यादव चढ़ल मोटरसाइकिल बाट में भेटलाक बादो यादव संपर्क में नहि रहला से हुनक अपहरण भेल आशंका कयल जा रहल अछि। परसुए से संपर्क में नहि रहल यादव के संबंध में काल्हि मात्र इलाका प्रहरी कार्यालय गौशाला में जानकारी कराओल गेलाक बाद काल्हि से पुलिस यादव के खोजबीन कऽ रहल इलाका प्रहरी गौशाला के प्रमुख दीपक गिरी जानकारी देने छलखिन। नेपाल के सार्वभौम सत्ता रक्षाक लेल स्थायी स्तंभ के रूप में रहिकऽ नेपाली सेना निर्वाह केने भूमिका के मंत्रिपरिषद के अध्यक्ष खिलराज रेग्मी प्रशंसा केने छलखिन। सैनिक मुख्यालय के आय निरीक्षण कयलाक बाद अध्यक्ष रेग्मी नेपाली सेना के आधुनिकीकरण कर आ जनता के सेना बनाबऽ सरकार सकधरि सब सहयोग उपलब्ध कराबऽ के प्रतिबद्धता सेहो जनौने छलखिन। सरकारक नेतृत्व सम्हारलाक बाद पहिल बेर रेग्मी सैनिक मुख्यालय के निरीक्षण केने छलखिन। निरीक्षण कार्यक्रम में मंत्री सब, मुख्य सचिव, रक्षा सचिव लगायतक अधिकारी सबके सेहो सहभागिता रहल नेपाली सेना के प्रवक्ता सुरेश शर्मा जानकारी देने छलखिन। हरेक कार्यकारी प्रमुख करबला नियमित भ्रमण अंतर्गत रेग्मी जंगी अड्डा के भ्रमण केने छलखिन। नेपाल में कम्युनिस्ट पार्टी के स्थापना भेल संदर्भ में राजधानी में विचार गोष्ठी भऽ रहल अछि। राजधानी के राष्ट्रीय सभागृह में एखन नेपालक संदर्भ में मार्क्सवादी विमर्श विषयक गोष्ठी भऽ रहल अछि। गोष्ठी में एकीकृत नेकपा माओवादी के अंतर्राष्ट्रीय ब्यूरो प्रमुख राम कार्की कार्यक्रम प्रस्तुत कर रहल अछि। गोष्ठी में विभिन्न दलक नेता सब संबोधन करऽ के कार्यक्रम रहल आ नेपालक कम्युनिस्ट पार्टी स्थापना भेल 65 वर्ष पूरा भेल अछि। सर्लाही के कालिंगजोर बाँके नदी में आयल बाढ़ि सँ पीबय वाला पानिक पाइप दहलाक बाद स्थानीय सब पीबय वाला पानि सँ वंचित भेला अछि। वार्ड नंबर 6, 7 आ 8 में वितरण होइत आयल खाने पानी के पाइप बाढ़ि में दहला सँ 300 घर परिवार सब पीबय वाला पानि सँ वंचित भेला अछि। पीबय वाला पाइप नदी में दहलाक बाद एखन ओहि क्षेत्रक 30 टा धारा में पानि नहि आबि रहल स्थानीय सरस्वती थापा जानकारी देने छलीह। हुनक अनुसार एखन घंटो लगाकऽ पड़ोसी गांव सब सँ पानि लाबि कऽ उपभोग करऽ पर बाध्य बनल अछि। तहिना परवानीपुर 9 में सेहो खानेपानी के समस्या भेला अछि। फुलजोर खानेपानी आयोजना के पाइप दहलाक बाद 100 घर परिवारक स्थानीय सब समस्या पर स्थानीय जनार्दन खत्री जानकारी देने छलखिन। जनकपुर जयनगर रेल सेवा अवरुद्ध भेला से यात्री सब समस्या में पड़ल अछि। काल्हि पड़ल अविरल वर्षा के कारण नेपाल के एकमात्र रेल सेवा अवरुद्ध भेला अछि। रेलवे कार्यालय देने जानकारी अनुसार जनकपुर से जाय वाला रेल कनरपट्टी आ जयनगर से आबय वाला रेल मरहनिया लग खसला से रेल सेवा अवरुद्ध बनल अछि। काल्हि दुनू रेल के बोगी एकाएक खसला से संपूर्ण सेवा अवरुद्ध भेला अछि। एम्हर बोगी के उठाबय के कार्य जारी रहल सेहो जनाओल गेल अछि। काल्हि से पड़ल पानि के कारण रौतहट के अग्निपीड़ित सबके समस्या भेला अछि। पानि पड़य के मौसम शुरू भेलाक बाद सुरक्षित वासस्थान के अभाव भेल रौतहट के अग्निपीड़ित सब उपराग व्यक्त कयलक अछि। एक सप्ताह पहिने भेल अगिलगी से घर बार जरि कऽ नष्ट भेलाक बाद ओ सब त्रिपाल टाँगि कऽ रहैत आबि रहल अछि। आर्थिक स्रोत के अभाव से नया घर बनाबऽ नहि सकल कारण घर बनाबऽ के लेल राहत उपलब्ध कराबऽ ओ सब संबंधित निकाय संग आग्रह कयलक अछि। आब तापक्रम एखन जनकपुरक तापक्रम 26 डिग्री सेल्सियस रहल अछि। प्रमुख समाचार अंत में पुनः एक बेर फेर सँ। नेपाल में आब एमाले पार्टी समाप्त भ चुकल एकीकृत नेकपा माओवादी के अध्यक्ष प्रचण्डक कहब। राष्ट्रीय योजना आयोग के उपाध्यक्ष दीपेन्द्र बहादुर छेत्री सहित संपूर्ण सदस्य देलक राजीनामा। देश के एकनुका निकास केवल निर्वाचन रहल राष्ट्रपति डाक्टर रामवरण यादव के कहब। सरकार विस्तृत शांति समझौता अनुसार वीआईपी सुरक्षा के लेल राखल गेल हथियार बुझाबक लेल सूचना कयलक प्रकाशित। आ धनुषाक मलेरिया प्रभावित क्षेत्र में कीटनाशक झूल वितरण होबय जा रहा। एक संग आजुक जानकी समाचार एतै सम्पन्न होइत अछि। समाचार कक्षक सम्पूर्ण सहकर्मी के संग हम राजन आज्ञा चाहब। समाचारक दोसर बुलेटिन के संग काल्हि भोर उपस्थित रहबे करब। ताधरि के लेल सुनते जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज। नमस्कार, शुभरात्रि।